हैया हे अहीं छी नव्या अदित्री आई देखियो आई देखियो आई देखियो दा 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 अदा। हमर उम्हर मसाला सेहो जड़ैत हैत। हम तऽ किचनमे मसालो पसारने छी ने, मसालो जड़ै। फर्स्ट क्लास भुजा गेल छै। अखन कनि आओर भुजैत होइए, अखन बढ़िआँसँ नहि भुजैत है, अखन बढ़िआँसँ नहि भुजायल। कनि काल हिनका कनि तेल दऽ कऽ आओर भुजि दै छियै। माछक मसाला जा धरि तेलमे भुजि कऽ नहि खेलहुँ, माछ वाला स्वाद नहि भेटत बाउ। माछ कम्प्लीट भऽ गेल अछि, बनि गेल अछि, आब अछि पूरा खौल गेल अछि बढ़िआँसँ, पूरा बढ़िआँ स्मेल। तऽ अहाँ सब नहि देखैत हेबै, मुदा हम तऽ देख रहल छी, बड़ा बढ़िआँ छै। आब एम्हर जे छै से धन्नी पात काटि कऽ राखल अछि, धनिया पत्ता दऽ कऽ आब तैयार, फर्स्ट क्लास माछ रेडी। आ एम्हर भात सेहो तैयारे छै। आब एकरा आरामसँ झाँपि कम्प्लीट ऑफ कए देल जाय। भऽ गेलक। आब एम्हर जे छै से खेनिहार सबके। आब एहि घर आबि गेलहुँ तऽ आब देखै छियै धिया पुता सब अपन पड़ल अछि। देखियौ, की खायके इंतजारमे छियै? की खेबै? माछ और माछ भात खेबै। तरल माछ खेलियै? केहन लागल? बड्ड नीक लगलनि हिनका, बुझलियै? आब तरल, आब तऽ झोर वाला खेबै ने? झोर वाला, हँ, ओ तऽ ओहो नीक लगतै। माछ भात आ दही कनि दऽ देबै ऊपर से। किया नहि खेबै दही? खट्टा लगैया। हँ, ठीक। हैया देखियौ, नब्बे अहूँ खेबै माछ? माछ खायब अहाँ? हँ। छोटकियो दऽ देलकै हन। ओ थोड़े थोड़े तोड़ि तोड़ि कऽ, कनि कनि तोड़ि तोड़ि कऽ आधा माछ खेलकै छोटकियो। नीक बात छै। एहिना हमरा सबके तऽ भाय माछ हेबाक चाही, किछु होय अथवा नहि होय। तऽ आब हमरा सबके जाइ छियै भोजन करब, फर्स्ट क्लास दगबै माछ भात, माछक मूड़ा। चलू, भेंट होइ छै फेर। बस, आब की अहूँ खेबै? दै छी। आब भोजन।